भारत नेपाल के बीच में चलय वाला एकमात्र रेल सेवा जयनगर जनकपुर रेल सेवा में किछ बदलाव कयल गेल। आब जयनगर से जनकपुर के बीच में 2 के जगह 3 फेरी चलत, संगे एकरा विस्तार सेहो कयल गेल। तब अहाँ सबके बता दी जेना कि अहाँ सबके ज्ञाते हैत कि पिछले साल जयनगर से जनकपुर कुर्था तक नया रेल के भारत आ नेपाल के प्रधानमंत्री संयुक्त रूप से मिलकर उद्घाटन केने रहथिन। आ 1 साल से ऊपर से रेल चल रहा है जयनगर से जनकपुर कुर्था तक। लेकिन अहाँ सबके बता दी कि भारत द्वारा अनुदानित रेल परियोजना या रेल लाइन के जो बनावे के कार्य है से जयनगर से बर्दीवास तक बनावे के, जेकरा की 3 फेज में बांटल गेल। पहिलुका चरण में जयनगर से कुर्था तक जे पर की रेल सेवा बहाल पिछले साल से भ गेल। दोसर चरण में कुर्था से बिजलपुरा, बिजलपुरा ओना ओकर नाम बदल के भंगहा क देल गेल, त कुर्था से भंगहा तक जे रेलखंड पर रेल के उद्घाटन आज से भ जायत यानी 16 जुलाई से। आ एहि रेलखंड पर विधिवत रूप से काल्हि से रेल परिचालन हुए लागत। बाकी बचल जे तेसर चरण है भंगहा से बर्दीवास तक, ओहि बीच में पटरी निर्माण के कार्य नहीं प्रारंभ भेल है। ओकर कारण है जमीन अधिग्रहण के लऽ किसान या नेपाल सरकार के बीच में समझौता नहीं भ रहल है या भ सके और कोनो कारण होई। मुदा जयनगर से जनकपुर होइत भंगहा तक आइ से प्रारंभ भ जायत, जाहिमे कि जयनगर से जनकपुर के बीच में 3 फेरी चलत, जे कि पहले 2 फेरी चले छल। एहिसँ बहुत सुविधा हेतै दोनों तरफ, भारत नेपाल दोनों तरफ के यात्री के आवाजाही में, कियाक तऽ पहले 2 फेरी अबै छल। आब जयनगर से जनकपुर के बीच में 3 फेरी चलत। ओहिठाम अखन जे नया नया उद्घाटन भ रहल है कुर्था से भंगहा तक, ओहि बीच में अखन मात्र 1 फेरी चलत। हाँ, एहिसँ परेशानी तऽ जरूर हैत 1 फेरी चलला से, लेकिन लेकिन भऽ सके आबय वाला दिन में एक ओहूठाम विस्तार कऽ देल जाय। तऽ चलू आब जनै छी कि एकर टाइम टेबुल केना है आ केना ई विस्तार कयल गेलै। हाँ, तो ये देख सकै छी यहाँ सूचना जे कि नेपाल रेलवे के तरफ से जारी कयल गेल, जाहिमे कि स्पष्ट रूप से लिखल गेल है कि कुर्था से भंगहा तक नेपाली 31 गते यानी 16 जुलाई के रेल के उद्घाटन भ जायत आ परिचालन अगिला दिन एक दिन बाद से शुरू भ जायत। संगे जयनगर से जनकपुर के बीच में फेरी सेहो बढ़ाओल गेल, एहिमे स्पष्ट रूप से लिखल गेल जे 3 फेरी चलत आ कुर्था से भंगहा के बीच में 1 फेरी चलत। आप बात करी जयनगर से कखन कखन ट्रेन खुलत। जयनगर से सुबह 8:30 पर, दोसर बेर 3 बजे आ तेसर बेर शाम 6 बजे खुलत, जे कि भंगहा तक पहुँच जायत राति 8 बजे। आप बता दी कि जनकपुर से जयनगर तक आबय वाला के लेल 8:30 पर पहली बेर जनकपुर से मिलत ट्रेन, दोसर बेर 11:30 पर आ तेसर बेर शाम 4:20 पर जनकपुर से जयनगर तरफ आबय वाला सबके लेल ट्रेन मिलत। आ अखन भंगहा से मात्र 7:30 पर सुबह में एक बेर ट्रेन खुलत आ राति में ओहिठाम 8 बजे फिर वापस ट्रेन पहुँचत जनकपुर दिस से। तो भ सके सेवा के आबय वाला दिन में और विस्तार। तो अपने से कह चाहब कि जानकारी के वीडियो जो नीक लागल हुए तो और व्यक्ति तक पहुँचाओ जानकारी के। आ एहि प्रकार के विभिन्न प्रकार के वीडियो अपने सबके बीच अबिते रहै छी। जँ पेज पर नया छी तो पेज के फॉलो करू आ जे यूट्यूब पर देखै छी तो चैनल के सब्सक्राइब करू। हम आर के कुशवाहा एहि वीडियो के अति समाप्त कर रहल छी। जय मिथिला, जय मैथिली।